छाना के कोन दुनमतिया नागल जे ठंडी में छानि के बिया में एलहुँ। आय देखक तऽ ठंडी से ठिठुल रहल छी आ ककरो धान फिकन छै छै चमे या तऽ ठिठुल रहल छै कमलो दियै। आय ई देखक बुढ़वा बुधौला के छछुलवा के आय अपने फोप काटि रहल ये आ हम तऽ थुथुल रहल छी। केकना छै कम्बल मांगे लए जाउ अखन। आय जब जब दिन छुतल छै। देखियै देखियै हमर छानि कहाँ छै। आय तोनी बहिनी हमरा छानिओके बियाह करैके छलै तऽ गर्मीमे करिते चैत बैसाखमे करिते से कोनो तरहके दिक्कत नहि होइतै। आ छै देखक एहन पाला गिन रहल छै, ठंडी ततेक मारि रहल छै आ ताहिमे एकरा बियाह करै लए मन उमकल छलै उमकल। आय तोनी बहिनी हमर छानि कतऽ छै? बुढ़बा के उठेबै तऽ बुढ़बा तऽ केहन खमूच छै छानाके हमर गपे नहि सुनतै। आय एना करै छी छानिएके उठबै दे। आले तोनी बहिनी ई तऽ हमर जेठ छाउच छै। आय बुझहक हेलो बाइ केकना मुँह उघारि देलियै। बुझहक तऽ ई हमर कनियाके बनकी बहिन भेलै। आय आ तकना मुँह उघारि देलियै। बुझा की तऽ मजकुओ नहि लगतै। कथी ना मुँह उघारलियै देख लेतै तऽ की कहतै? नातिके पहुना बौआइ है छिछियाइ है। आय चालि चलन नीक नहि छै। देखक तोनी बहिनी छानि कहीं कात हेतै कहीं कात हेतै। आले बहिन छुआ रहल छै एना करै छी ओहि कात देखियौ के है छुटल। एहि कात के है बुझक बहिन कपानो फोड़ि देत। आँय बुझक तऽ तेते उमकल है हमर छानि छे नहि कहि बुझक। आले तोरी बहिन छानि तऽ छै जाय जाय छानी बाप के अनुआ चाय छो चाले थुथना फोल दिया या तो अपने ठंडी से ठुठुन नहाल छी आ ऊपर से यहाँ चमेटा मारि रहल छी। आय जाय जाय छानी जी जाय तोनी बहिनी हम तऽ बौआ रहल छी ठंडी छै। आय अहाँ से फोप काटै छी। यो जीजाजी हमरा से नींद आयल है अहाँ सुतू गो ने किया परेशान केने छियै? जीजा एलो यो कहाँ गेलियै? अतऽ आउ कहाँ छियै? तऽ आउ ने गे कहाँ जीजाजी? तोनी भाई कोई नहीं हमर बात सुनते कोई नहीं सुनते। कहलिए कम्बल दऽ दैते ठीक नहीं तू छुति नहीं तू कतौ एकांत धऽ कऽ आ छे दऽ कऽ हाँ बुझक देखै छियै घरमे देखै छियै कोन छोल कुटुम छुतल छै। आँय नातिके बौआइ छियै कम्बल लए लोको देखतै तऽ हमरा दसटा बाते कहतै। आँय ई नहि होइत कि चोल चोल कहिके हमरे पिट पिटाबै लगै। ओ नहि तो छाँदी बियाके घर छै छन छमान छै जहाँ तहाँ राइ छिती भेल। अरे तोरी बहिन ई के है कमल में छुतल? आँय कोन छन कुटुम छै? अलो भाई एने के है? अरे तोरी बहिन ई तऽ हमर छनोजनी है। आँय छाना है भाई। आँय बुझाक माता छूतल छै आ बुझाक कमल में दुनू पलानी एकदम गरमायल ये। आँय आ हम एतऽ बालमे छिछिया रहल छी एको रत्ती नाजो छनब नहि होइ छै। एना करै छी इएह कमल घीचके लऽ जाइ छी आराम से छूत रहल। अरे भाइ माल जाल जकाँ लथाइन फेकै छी। चैन छौ चाँदी छै भऽ गेलै भऽ गेलै। आब छूतै दे आब पागल माँके यहाँ बिराज पर छुटबै। हे अरे तोरी बहिन नुनिया पुनियाके छूति रहै छी। आब तते ठंडा लागैए से नहि कही। सर्दी आ छै सिप्पा सबसे मारि रहली है। पाहुन ओढ़ने यऽ कम्बल, इएह कम्बल घीच लै छी। ई तऽ अखन जवान तवान छै तकरा किछो नहि हेतै, बुढ़ारीमे तऽ हम मरि जायब तऽ दिक्कते हैत। बुझबो नहि केलकै। आब गर्मी दुहन कनि नींदो हैत भरपूर। की एगो कम्बल लगे ना, डर से कटुआ छी, नींद नहीं आवे। आने एगो कम्बल लगा गे घुसकी, एगो कम्बल लगे आना कम्बल। हाँ, ई बुढ़वा कमर के सुतल है। दीदी, ले ले कम्बल। बाप रे, कठुआ गेल चली गए। पकड़ के सुत, पकड़ के सेट के सुत। आब जाके नींद अयतौ। आहा, कते ठंडा है के। तोरा कोन दुर्गति लागल चली हमरा बियाह करे के ठंडी में? हम बियाह कर छी बाबू। कठुआ करे गेली। छी हम। कठुआ गेली। हाँ, पकड़ के सुती है, एक कंबल नहीं छोड़िए। यो यो ठंडा लागैया। ये कम्बल जे ओढ़ने छलै, के लऽ गेलै कम्बल उठा के? हमरा की पता, हमरा बड़ा करा धेलकै बेमारी, मलेरिया जत लकै जे कम्बल लऽ के भगलै। आँय, के कम्बल लऽ के गेलै? देखिए बाहर निकलि के। अरे तोरी, ये हमारा तो बिना कम्बले के सुतल छै। आँय, हमर बाबू ओनाहिते सुतल छै। अरे तोरी के, देखियौ देखियौ एकरा दुनू के। आँय, देखियौ, हम दुनू प्राणी ओता जे ठंडा से कठुआ रहल छी घर में, आ एता देखियौ कते दीदर भऽ के एकदम कम्बल ओढ़ि के सुतल है। एकरा दुनू के कथी बुझाइ? बड़ा तेज बने है। आब सुत बिना कम्बल के। दुनू प्राणी के ठंडा लगै है, ई कम्बल ओढ़ि के सुत। हाय हाय हाय, हट, दूर रे, धा धा। चल के एनामे हाथो प्यान पोछि दिते जा। आइ बुझलक साला के, नहि तऽ कम्बल ओढ़ि के छुपल छलहुँ, ठंडा छै तेना नहि थुथुन की ढबाक छिन गिने छुपल छै, गिन गेलहुँ। आइ बुझक, ई कम्बल के लऽ कऽ भागि गेलै। आइ तोनी बहिनी, छाला के हमरा नहि बुझाइ आइ घरमे जियै दे। आइ छाचुल के लोक सब केहन भऽ गेलै, एते बड़का जग ठनलकै। आइ बेटीके बियाह हमर छचुन कैल रहल छै आ टेंट वाला छै, एगो कम्बल लऽ अयतै छे नहि लेलकै। आइ बुझाक यमुनो नहि छै कम्बल। आइ ओनाहिते हइ सब छुतल। हमरा बुझाइए फेन हमर छाला छायब लऽ के छै, देखै दिअ पहिले। आने छाना तोनी बनी, आँय बुझह, ई मोटका मोटकी चल कटवा देखक तऽ दुनू छा बहु छूत रहल अइ कमलमे। आँय तोनी बह, एना कऽ लै छी आइना कम्बल नहि लऽ के जेबै आँय इहाँ तोरमे घुसि जाइ छी आराम छै फोप काटि के छूट रहल भिनसरमे बुझल जेतै जे हेतै से हँ एने घुमू ना ठंडा लागैया ऊपर घुसकू ना बहुत ही ठंडा लागैया। केकरा कहै छै घुसकुना ठंडा लगै है? हैं? अरे तोरी बहिनी, हैं, ई कोन बात भेलै? गै गै मगिया, ई की करै छी? हैं, तू से के छोड़ के मेहमानवा के भरि पजा के धरे छी? बाप रे बाप, हे बाप रे बाप, कहाँ गेलै? ए बहो बाबू, बाबू की बोल रे? छोड़ मानिया बाप के जान वाले। भरि पाजा के धेरे छलै, हम दुनू प्राणी सुतल छलियै। बाप के जान वाला जान जो चांदी बात कर ले जी, ई के कर ले भाई ले तो मोल ले जी, ठंडा जे ये गोवला दी चिंता फिर किनना चाहिए इनका सबके आय। तऽ ठंडा से मरै छी बहुत तऽ हमरा प्यारा कमल कल कल एगो कम्बल दिए इनके। अरे एक बार भेलै हम कम्बल खींच के छाला चाहे हम नंग से लऽ के गेलिए, लेकिन चल के हमरा नंग से के खींच के लऽ के गेल छलै? तो हमरा लग से के कमल खींच के लऽ गेलै? तो हम ले यानी कि अहाँ हमरा लग से लऽ गेल छलियै? तो हम अहाँ लग से लेलियै तऽ हमरा लग के से देह के पर से देलकै? हम घीच के लायल छलियै, हमरा ठंडा लागै आ छै। तोरा देह पर से हम घींच के लेलियै। बुझा आयो भैया, तू केहन छ? दुनू प्राणी से तो तोरा ठंडा लगे? हां। हाँ। हमरा त साफ से ठंडा लगे छले, त हमरा बीच में किया सुतले ई? अरे के नाना छुतिया बाप के ई कोन छी छाबी छाबी? हम कोन कुटुम छी तऽ कोन कुटुम नहि तऽ कि कोना दुनू प्राणी के हमर बहिन के सुतले त की कहतै? हां, हमर बहिन के सुतले त की एकर कहतै? शिक्षा बिच्छा अरे खराब भऽ देखियौ गेलै। बात बुझाइ के कोशिश हम करियौ। कोन बात बात में बुझे बुझे ना कहा कहीं के भूतवा बन हम नहीं ना, हम नहीं ना, हम नहीं ना, के बजले आई थी त खेवरा कमल ल के नहीं थी, चादर ल के नहीं थी। ठंडा के समय है। झोरा हां आ दे। चला ना। इस बाजार खासू आने वाला सारा कुछ की की कहले होते हमरा के। तू त तेहरे से से आओ से कर छलिए, पकड़ू न, ठंडा लगे। तो हम की जाने के लिए की टुनकी वाला के हमरा सोच के चाहे निर्ला जाए मुंह जो है चुगला जी का मुंह जो है, चुगला जी की चोरवा जी का जो मुंह है। जब चौथ जी अभी लाइक के नहीं रह दै छी हम अपना घर। बियाह शादी के घर में मार छौरी सब होते, हमर सहेली सब। सही में सब छोरी सब की करते, की करते गाय? हाँ। हमर बहिन के नाक कान कटियत, अपन बहिन के बियाह ने बुझा रे। अहाँ जाओ जाओ अहाँ। सब की बाजब? हाँ, यहाँ ते बड़का जान ठाने छी, टेंट वाला नंग छै, कम्बल आ चादर जब न लै तो छै नहीं। अरे शादी बियाह के घर में कनी मनी एनी ओनी भई जाय छै। ठंडी महीना में बियाह अभी करबै एक सौ तऽ आदमी कम्बल के तऽ घर जरूर कुटुम पड़तै। 100 कम्बल लोक लेतै घर में। नहीं तऽ नहीं, नहीं तऽ नहीं। लोक एडजस्ट कर है, नहीं तऽ घर से लज्जा लोक पर चट्टा नहीं तो एडजस्ट करते ही लुंगी में। जाओ, जाओ, जाओ। कहीं के जाओ, निकलो घर से। ठीक छै, नीचे टूट गेल ए, बाबू। भाई, ले जाओ चुप चला जाओ। हाँ। हम जान छियै। जान छी। ठीक छै, बाप के जलुआ चल जो चाली देखलिए जजकल मन बाबू अपने जब आय हमला झाँचुल में हमला केना गंजन भेलै। आइयो बियाह हो कोने के चले हमरा जान के दे आ ठंडी में चैत बैसाख में कल जाए गर्मी में आय आ जे देखियौ आइ ठंडा से जुटू हाल चलू आ जे जे एक नाती चैन गेलियै अपना छनोजनी ना कनि घुचिया गेलियै कम्बल में, देखलियै केना गेलक सब मिलके आय। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, ठण्डी महीनामे देखियौ दुल्हा दुल्हिन तऽ बड़ा खुश रहै छै, लेकिन जते ले कल कुटुम जाइ छै सब बड़ा दुखी रहै छै, किएकि ठण्डीमे कतऽ छूटतै? हँ, बिना कम्बलके। अहेँ सब कहियौ तऽ।